हो शादी होइते भ गेल भोर, सोचलहुँ कनिया मिलत गोर, हो घोंघट उठा का देखलहुँ कनिया मिलल झरकल ना। आ बाबूजी जा सुनते मातर हमरा पर भारा कलना, तेहन झरकल हमरा कनिया मिल गेल से नहीं कही। आय बुझा तऽ की सोचने छलहुँ कि कनिया हमरा गोर मिलत, आ से झरकल झरकल मिल गेल। आय हाय लो कनिया, हाँ जी, आप हाँ जी। गुबदी मार के बैसे हैं। आय हम यहाँ पे कपार पीट रहे हैं, आप गुबदी मार के बैसे हैं। पता नहीं आपको जीजाजी, पूरा रात जगे हुए थे इसीलिए अभी नींद आ रहा है हमको। नींद आ रहा है तुमको? नींद आ रहा है? हाँ? ये तो देखिए, तो हमको तो ठक लिया है आपको बापू मैं सब। हाँ? अरे क्या ठक लिया? ठक आपका नहीं लिया। शादी ब्याह हुआ, आप अब घरे जाइए, आप क्या देखा सुनी में त्यान सुंदर की फोटो दिखा दिया हमको। हाँ? देखते मात्र हमको पसंद आ गया फोटो में, और जब बियाह किए घोंघट उठाए तो देखे झरकल है। हाँ? अरे वैसा आ नहीं। उसके कारण हमर बाबू जनैते सुना, जीजा जनैते सुना, सब कुटुम्ब से भाग गया बराती में से। हाँ? अरे जीजा जी, आप खामा खा टेंशन ले रहे हैं। ब्यूटी पार्लर जाए दीदी के, बात- वहाँ जाकर पत्थर घसवा दीजिए, बात उजला करते हैं उजला हो यार। जाएगा। हाँ, बात करते हैं। अब चाहते हैं लेप कने तो चढ़ा का कने तो हम दीदी का बिदागरी कर दे। अरे देखिए तो मेरी दीदी कितना सुंदर लग रही है देखने में। अरे सुंदर लग रही कहाँ है, ये तो देखते हैं ये भैंसी के तरह कारी है। गे भैंसी जो ना लागे चाहिए कारी चाहिए कारा मुंह, आँख लगे डोका जो ना, मुंह लगे चोखा जो ना, नाक में छै के ते भूर। देखिए तो आय, अरे जीजा जी, मेरी दीदी डायरेक्टे कितना उंगली घुस जाता है, क्या गो मक्खी टपता होगा नाक दके, क्या गो निकल जाता होगा, एकरा कोनो पता हो नहीं चलता होगा। अजय जी एक बात बताइए, आप कितना सुंदर लग रहे हैं देखने में। क्या? अरे सुंदर नहीं है तो हाँ, हम एकदम सलमान खान के तरह है सुंदर। अब बात करते हैं आप। आपसे तो मेरी दीदी थोड़ा सा गोरा लग रहा है, आप तो एकदम काला में काला लग। ड्राइवर जी सर कहिए। गाड़ी रोकिए, गाड़ी रोकिए, हमको बीपी लो हो रहा है। अरे गाड़ी रोकिए, रोकिए गाड़ी। अरे जब जब इसको मुंह देखते हैं तब तब हमको बीपी लो हो जाता है। हाँ, क्या समझ है? ठीक है ठीक है ठीक है, रोकते हैं। उतारिए गाड़ी में। अरे उतर रहे हैं। क्या समझ लिया है? हाँ? अब ये हम उसको बताते हैं फोन करके, तुम्हारा बाप सबके केकरा फोन करे छियै? तुम्हारे बाप को फोन कर रहे हैं। हमरा में कथी कमी छै? चुप यार, तुम्हारे में बहुत कमी है। अखन ते हम फोन कऽ के हम बताते हैं सबटा। हेलो ससुर जी। हे लेमन, ससुर जी ने हम सरोजनी जी बाजै छी। ओ सरोजनी जी, कहाँ है बुढ़ा ससुर? हम बाबू आ हमर दुल्हा दुनू गोटे गेलखिन हैं खाद आनै ले। सुनिए, हम आपको ननद के लेके आ रहे हैं, हम नहीं रखेंगे इसको। अरे अरे अरे, ई कोन बात कहै छी पाहुन? अखने शादी क के गेलियै, अखने कहै छी नहीं रखबा, ई कोन बात भेलै यौ? अरे बा, ठग फुसला के हमसे शादी कर दिया इसको। हाय, पहले फोटो में दिखाया गोरकी है, आ तकर बाद बियाह क के, आ तकर बाद देखे हैं तो झरकल से बियाह कर हम दिया। कहाँ नहीं। कारी छी? हाय, चुप हो तुम, इसीलिए हम लेके आ रहे हैं। बुझक बुझक यो, सुबह सुबह लक अपना गांव जाओ ना, अतः लोग किया अयबै? अरे ऐसा ऐसा तो हम गांव ले जाएंगे। अरे बा, ये तो साफे बेलचट्टी है। बुझा खो है, फोन रखे, फोन रखे, अखन हम और आ रहे हैं। अरे फोन रखे, ठीक है। तोरी बहनी, एकरा तो माथ में कैसे नहीं रो भाई, एकरा तो बेलचट्टी है कपा। किया अहाँ के पता नहीं छल? दीदी तो पहले से बेलचट्टी छल। अरे साला, हमको कहाँ पता था? हाँ, ये पहले से बेलचट्टी है, इसका मतलब और ठेक फसला का हमको बियाह कर दिया। हमरा बाबू आनि देले 1700 मान देल छलै खरीद के। 1700 में तुम पहले लगाओ केस, लगाओ आ चलो गाड़ी में। अब तो हम जल्द से जल्द हम रिटर्न कर देंगे तुमको हम। चलो पैसो तोरी बहनी, बाप रे बाप। हाँ, एक तो झड़कल छलै, ऊपर से एकरा माथ में केसो नहीं, तो बेलचट्टी है साफे। हाँ, बेलमुंडी कहाँ के। ड्राइवर गाड़ी खोलिए। ठीक है ठीक है, खोलते हैं। बुझक आय, अखने बिदागरी भऽ कऽ गेलै आ पौना जे दाइ के लऽ कऽ आ रहलै हन। हाँ बाबूजी, हाँ आ रहल हन। आय हिनका तो शुरुए में हम कहियन कि बाबूजी कुछ छुपा छुपा उपा के शादी ब्याह नहीं करथुन, शादी ब्याह होय के विश्वास के रिश्ता से त नहीं, हिनका तो छुपा के करे के छलै। बेलमुंडी बेटी के चाहलकै कि झाँप तोप के बियाह शादी कर जाके घर बैठ जेतै। वएह बात पता सही चलै बात तो पाहुन कहे के। बाबू। आँय? कोनो बात जे खोल के तू कह देता है त फेर ओकरा वापस करे ला नहीं नहीं ते। जहिया जगह देखी भेल रहे तहिया जे खोल के कह देथिन त अगर पसंद होते त शादी करते, करते, नहीं नहीं होते तो त नहीं करते। आँय? घबराय किया छै? ओते ड्रामा तऽ नहि ने होइतै। कहावत एकटा तू सुनने हबी कि भेल बियाह मोर करबा की आ धिया छोड़ कर लेबा की। हाँ, हाँ। आब जे कुछो बते त चले वाला नहीं है का। हैं? अच्छा। ओनाहि तो बराती तते ने ढेरिया ढसान लऽ के आयल जे हमरा जे कम से कम 1 क्विंटल मांस खा गेलै, ही मछली खा गेलै, मुर्गा अलग रहे त मुर्गा खा तऽ गेलै। खियलखिन तब ना। आ उ सबके मजर देता तोरा? हाँ। हैं? आब बि- सब अब चुक रे भाई। आब जे विवाहित घबरा बेटी नहीं तू। विवाहित बेटी दुआर पर रखतन ना तब जाके पता चलतन। हाँ, ए, अहाँ लोग बुझै ताना छियै? बना मारतै तन। अहाँ बुझै छियै का विवाह भऽ गेलै बात खत्म भऽ गेलै? अरे बात कैसे खत्म हो गया? बात तो अब चालू हुआ है। उतरो उतरो, अखन के तुम्हारे बाप नंग ले जाके सोचे ठोटी पकड़ के ठेल देते हैं। क्या समझता है? चलो हमको नहीं चाहिए यह रखिए। जा, जा, जा। उठा ससुर जी, रखिए, हम नहीं रखेंगे। आइ ले भान है, शरम विचार नहीं आके होई है। आए, शर्म विचार तो ये आप लोगों को नहीं होता है। जे ठेक फुसला के हमको शादी कर दिया इसके हमरा साथ। बेटी के ठोटिया बदले लोन के यो कथी ठेक फुसला के बियाह करके? हैं? करुआ कथी करुआ के ठेक बात फुसला के किया? केलकै? अरे ठेक फुसला के नहीं किए, ठेक फुसला के नहीं किए। देखिए तो, ये बेइज्जती मौगी से हमको शादी कर दिए। अरे तो की भऽ क्या गेलै? सोचते हैं? अरे ये आखिर- मुंडी का हम रखे जिंदगी में? अरे आखिर इंसान है ना है वो, हाँ कि शैतान है कि बाप जानवर के है? ललुआ इंसान ओकरा है। केस से अहाँ के कोन मतलब है? अप्पा, मुंह कान ठीक है ना, शरीर ठीक है हाँ। ना, केस से की करबे? कुर्सी का सो देना था। जा जा जा। हे, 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 क्या हे, समझ लिए है? नचा के फेंक देंगे हमको ए, पैसे के लिए कुर्सी फिर देते हैं। कुर्सियों का दंड अहाँ के ऊपर हम चढ़ा देब। बाप के ललुआ चलाइएगा। ना तो कुर्सी हम जे कहीं के बस लेल छियै का? हैं? ओकरा बेल के धो धो के चढ़तै? बुझियौ। हैं? जे तू के केस लगा हैं? करै छी अहाँ? अब बेसी लबर लबर बजेगा, लबर लबर बजेगा। बियाह शादी भऽ गेल है, कुमार बा नहीं छै, एक बेर मांग में सिंदूर पड़ि जाइ छै, गला में मंगा तो सूत क्या तऽ चाहते बस हैं? भऽ गेलै। क्या चाहते हैं? ये बेलमुंडी का हम अपना घर में ले जाएंगे। अरे तो की? हाँ, जिसको पता चलेगा सब लोग तो हमने थू थू करेगा। हाँ तो थू तू वही समय में किया नहीं कहलियै? लगता है ऊपर से झारकल है और ऊपर से बेलमुंडी है, हम बेलमुंडी के ले जाए अपना घर। तो क्या होगा? गांव समाज के लोग आय। सब थूकेगा हमको। इसको जो है जोकठी के तेल लगा दीजिएगा कपार में। हाँ। है ना, पूरा तो बरबरा एक के पर एक निकल तेल जाएगा। निकाले हैं, अंडी के तेल कहे, नहीं, कथी के हमको तेल नहीं कहे। चाहिए, नहीं चाहिए। जोक के तेल कहे, बाहुन। तेल लगे तऽ सब केस उगि खिसियाउ जेतै। नहि अहाँ, खिसियाउ नहि, बुझलियै है? कोनो भी बात रास्ते से होइ छै ना, ताहि दुआरे अहाँ खिसियाउ नहि। है। बात विचार करू। रंग बिरंग के तेल है। बाबू आय हमरा इसे नहीं चाहिए। हाँ। नहीं चाहिए? नहीं, बच्चों नहीं देते। ए, भोचिया। ए, तुमको हम नहीं चाहते हैं तो हमको भी तुम नहीं चाहो। अब तेज है, जाओ। तोरा बिया में उठा के तोरा बिया के लगै छै, तू इंसान नहीं चाहिए। एते सुंदर कऽ देलियै, आब कथी चाही? हैं? हमरा नहीं मारत पीटत दिया नहीं हम लोग। हाँ। मुझे इससे नहीं सबसे चाही। पहले बच्चा जब इसको मारतै दे तऽ देगा। ढाक के ससारि देबै हम। तीन चुप बेर रहो। खा के। निर्लज जकाँ बात करै छथिन, चुप रहो तो। बाप रे बाप। बात एकदम करैया हमरा। तोरा कहने छलै उहे समय में कि कोनो तेल सब आयुर्वेदिक सब लगा दे हमरा तकरा। कहै छलै दादा के गाय में बांस कह देबै। हाँ। बाप रे तो भैया। कहेंगे नहीं, यानी हमरा बाप के गाय में बांस कह देबै यहाँ। बुझियौ तऽ- ए, शरम विचार अहाँके नहि होइ है? अरे हाँ? शर्म विचार तो आपको नहीं होता है। बड़ बुजुर्ग मेरा पिताजी मर गया कहिया कत्ता, आ तकर तुम गाड़ी पर रहा है। ए, ओकरा सारा में से उकट के हम खोचार देंगे अखन के। ए, क्या समझ लिए है? लाठी आपको मैं मुंह में खोचार दूंगा। ए, हमको कुछ के देखिए, कुछ के देखिए। ए, पितुआ से समझा ली, समझा लीजिए उसको, आगा आगा भराएंगे बैसू हम। ने। चाय दियौ, चाय दियौ, आगा चाय दियौ। भराएंगे। हाय, हमको चाहिए, चाहिए। हाय, हमको पाहुन चाहिए। भेलियै आब घर के, बैसू। हाय, नहीं, नहीं पिए। बैसू। नहीं पाहुन पिए। भेलियै, दाय धम दूसरी, बैसू। हाय, क्या हम दूसरे के- हाय, हाय, चल, हाय, चल। हमरा नहीं नहीं पैसा। अयो महकै है। अरे बैठाना है तो इसको है। बैठाइए। अरे इसको बैठाइए लोग। ये चाय पीजिए ना, उतना काहे गुस्सा हो रहे हैं? देखिए अरे जे भी बात यहन है कि हम वो बेलमुंडी के हम नहीं ले जाएंगे। हाँ। हम ले जाएंगे तो इसको दुल्हन बना के ले जाएंगे। देखिए, देखिए, बे, देखिए। बे, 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 हे, ई कोन बात अरे, ई है? कोन बात ई कोन बात? चल, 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 भाग यहाँ से। देखिए, अरे जी, अरे इसको रहने दीजिए नहीं। अरे एकर रिश्ता फिक्स भऽ गेल छै, फाइनल भऽ गेल छै। अरे उसको कैंसिल करिए, हमरा साथ इसको विवाह कर दीजिए। बुझियो बुझियो बुझियो, देखै छौ हां? गे, तोरा देखै साथे छौ हम एकर की लीला? जा देलियौ, तू तऽ चिपैक गेलियौ ओकरा में। अरे जीजा जी हम मजाक कर रहे हैं, ऐसा नहीं कौन? धोसी हमरा से अलग क्या बैठले तो लकवा धो लेतो। चिपैक तऽ कहै, ढंग तऽ सरका कहै। देबो। आइ कल ई कभी बात भेट करो। केकरो से के तू क्या छिनबी गे? ये हाथी न होता से। अरे हम कहाँ आते उधम दूसरी बेटी के तऽ नहीं जाता हाथी। है हमर। नहीं हटेंगे। ज्यादा लत, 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 करै लत, छियै। लत। और के बियाह करके मना के करबा दिया लगन में? ये धोसी आँय? सीधा पिटपिटा देबो, हमरा से अलग बैठले तो। वैसे तो तोहर मुंह करिया कर लूठा से कम नहीं लगे छै ये तो भैंसी के मुंह नहीं होते ऐसे। हाँ, हमर कारी छै तोहर चला चुप उल्लू के तरह चुप रहो, केहनो है ना त अहाँ से नीक है व्यवहार में। हाँ। अहाँ जकाँ नहीं है, बुझलियै जकरे बात। साँझ जकरे तकरे पीछे ले लटक गेली से अहाँ जकाँ नहीं छै उ। हमरा से अलग सट ने तो लकवा धरा देबो तोरा लकवा तो पहिले बुझले जमाना वाला ओनाहि बात तो नहीं हमरा छै। बेटी धम दूसरी के सब चीज के रोटी पकावे आवे, हाँ। मकई के, मरुआ के, आई आलू के खाली चोखा लोल राम के बनावे, बाजार में बैगन घूमते के भरता। बाबू। आँय, आय हमरा पे रह दे, आय घर चल जेबे हम अपने से अलग पे। बुझक आता तू किया रवि के तोरा बियाह के सुतला न हाय हाय तोरा साथ हमरा कोई बात नहीं, कोई बात नहीं। सोहाग रात देखते मना ले तब बिहाने चल जेते। जा जा जा, गेट बंद कर, गेट बंद कर, गेट बंद कर, गेट बंद कर। अरे बंद कर, गेट बंद कर। अरे जा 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 घुस गया, घुस गया। हे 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 देखिए देखली। बुझक ये छोरी घुस के किया तुम तुम कर रहले हरे? अरे हम की जाने गई। अरे हे जा जा जा, देखिए जा, एकरा के निकाल देलकै। जा, जमीन कनिया है, जमीन बहु है, तकरा निकाल देलकै। एकरा ओकरा कनिया घर में? लोग कनिया बुझियो, कनिया ले बाहर ले हमरा से आके ल ल दे। रे इहो तो केहने है करे बेसारमी, कहीं तो केहने बेसारमी है कर। एक बारी खोलबाओ ना ये। कनिया के बाहर कऽ देलकै लोग, कनिया के घर में कऽ देलकै। ए, गेट खोलू ना यौ। खोलू ना। सी नंबर के पति गे दाई, गे दाई, हमरा से आके की कर दे ते से नहीं गए। चुप ना दाई, हम ओकरा हर कोई चुप या ना। कथी करतो तोरा से के? तेरे छेबै छै डेढ़ दूसरी। बीता के तो है हो, कथी से करतो? गई से अपने तो बेलगोब नहीं एक नंबर के से तो भरले भेल गा। से के अपना काबू में नहीं के कथी तोरा बियाह कऽ देलौ गे से के तू अजबार लीही किया नहीं आय? अरे दफन लीही नहीं किया? धोची हमरा से आके छोड़ दे गए। बुझा के धोची छोड़े जगने के हमरा से आके ये घर घुटिया नमः गाँव सरकार देबो। बोले ले गेलो। आय के दैया गे नाव हंसा देत, नाव हंसा देत। दाई ये की भेल यार, की भेल? पानी के उल्टी उल्टी होई। होइए। उल्टी क्या होइया? चक्कर आवे माथा में। चक्कर आबैया? चक्कर आबैया। आहा आहा आहा। खट्टा मीठा खाई के मोन है। हाँ, अरे खट्टा मीठा। जा, ई कोन बात भेलै? बियाह भेलै आ बच्चा भऽ गेलै? सोहाग भेबे निकले बच्चा भऽ गेलै। उहे ना, ई लक्षण तऽ जेकरा पेट में धिया पुता रहै तकरा होई ना। हाँ यौ, ई कोन बात, ई केना भेलै? हमरा जीजा जी वाला या पेट में। बाप रे बाप। ए, मैं जब लाला छी कपार फोड़ लै छी हम, कपार फोड़ लै छी। बाप आँय? रे। एकटा तागा जे यो हो तऽ लागलै। खेलाय रे है, यो हो तऽ खेलल खेसारी है, यो हो खेलाय रे है, हे यो हो। भगवान। दुनू बहिना के तेहने है के नहि कनिया। न कटौनी। एकटा मामला सुलझले नहीं, चुप आ रहो। दूसरा मामला चालू भऽ गेलै। चुप रहो, जेना बाप है, जेना है तेना ने बेटी आ सब मेहमान जे कहीं ई बात बुझि जेतै तऽ फेर तऽ जिंदगी भरि रिश्ता खतम भऽ जेतै। बाबू हमरा बच्चा खसवा दे। हमरा के भाई ने पठा देलै, हमरा एकरा कटौनी। बच्चा भऽ गेलै पेट में। अरे तो आप तैयार नहीं रखो, आप तैयार नहीं रखो। चलिए चलिए हयौ यौ नमः, यौ। ले ले, सत्यानाश भऽ गेलै या। रखो। भऽ गेलै सत्यानाश। जा। गे अरे बा हमर गरम चलि गेला। ले या ले। लैत रहो घर वाला यार। किस्मत में चलो घोंसल रो रहा था, कहाँ से मिलता बड़े पकौड़ा? छोड़ के चलि जिंदगी भर अनरवा बच्चा के लऽ के बाप के देहरी निपैत रहब जिंदगी भर। अब अनरवा धिया पुता के लऽ के कहत कि केहन खेलाड़ निकललै जीजे वाला पेट, माय गे माय। भौजी गे भौजी, ककरा साथे रहबै गे भौजी? जीजा के साथ रहब नहीं। ककरा से कहबै गे भौजी? अब जीजा के से कहब, जीजा बच्चा, जीजा ककरा वाला बच्चा साथे नहीं। सुतबै आब? ना कान कटा देलकै ना कान। केहन है ना कटौनी, केहन है का, केहन है का? दूसरी अब रहा भर जिंदगी बाप के देहरी पर देहरी निपैत रहब। चलू कोने छी कथी, अब चलू। खेलाड़ कही के नहीं त बुझत अत नीक से शादी बियाह के ले से गई मिया। की करबा हा? आब तऽ गेला, ओकरा लऽ के चलि गेला, आब एकरा रखा। घैला ला, घैला ला, हम गर्दन में बान्हि कऽ आ पोखरि में डूब कऽ मरि जायब हम। तू कैला मरबा हो? कोनो डॉक्टर बैसे देखा के ओकरा जल्दी अथी कऽ दा, आब की बच्चा नुकसान करबै? करबा दा। आब की करबै रे? करबा दा, इना अगर रंदा चढ़ा कऽ फेर से हम बियाह कऽ दिए दोबारा आय शर्मा कहीं के। देखले दर्शक बंधु अपने सब आय केना केना के ओहि जे धमधुसुरी बेटी के हम बियाह शादी केली। एक तऽ जे बेल उड़ल छलै, माथामे केस नहि छलै, तऽ केना केना झाँपि पोति कऽ बियाह शादी करा देलियै आँय। आ से नमहनमा एतऽ आकऽ फेर देलकै जे हम एहन लड़की नहि लब, लड़कीसँ हम बियाह नहि करब, एकरा नहि राखब। आँय। आ दोसरा बात देखियौ, घटना दोसर से सुनि लेलियै। आँय, आ ओकरा के रखतै, के रखतै, अहीं सब कहियौ के रखतै? का हमरा तऽ किछु नहि फुराइया, जाइ छी हमही फँसी लगा कऽ मरि जायब।